पानी तो पी लेला, अब ओहि नदी में घास है खा। आ हमरा घर परिवार पर सब दिन रहिया कृपा बनेने, अहिला तोरा रखने छियो। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। खा। कतऽ गेल छलियै? मंदिर देखा। ओ तऽ हम जानै छी अहाँ मंदिर पर छलियै, करऽ कथी गेल छलियै? मंदिर के एक साइड में जे छै ने, हाँ, वो पेंट गड़बड़ कर देने छै। ओ देखा गेल छलियै? ओकरा कहली है जेकरा ठीक करू, कृष्ण भगवान के मंदिर छै। वो की केकरो से बातचीत करऽ गेल छलियै ओइया? बात बात केहन बात, अहाँ सपना देखै छियै? सुनू एगो बात कहै छी, आब अहाँ छौड़ा चेहर नहीं रहि गेल छी, हमरा अहाँके एज भेल, कोनो भी बात सोच विचार के कदम चालऽ पड़त। कोनो बात छुपै छै 10 गो के नजर में अभी कि नहीं? बाबा बात की छै से हमरा तऽ केना बुझाइया, अहाँ बुढ़ा गेली जे दिमाग में नाना प्रकार के गलत बात सब आबि रहल है। तो ठीके है, हमरा खोल के कहऽ के जरूरत नहीं, हम की बाजि रहल छी से बात अहूँ बुझै छियै। हमरा एक कहऽ के फर्ज रहला अहाँके चेत के चेत लू। हम किछु समझि नहीं रहल छी अहाँ की कहि रहल छी। अहाँ कोनो औरत के संगे बतियाइ छलियै मंदिर पर? हे राम, मुद्रा में। हे राम, हे राम, हे राम। नहीं नहीं, ताहिमे अहाँ कहै छी हम कृष्ण भक्त छी, घरवाला पर विश्वास नहीं है? विश्वास तो है, लेकिन कोई कहलक हमरा तो देखने होती तब ना। अच्छा कोई के बात अहाँ पतिया गेली, मुदा घरवाला के बात देखियो, कृष्ण भगवान के नीति नियम में ई चीज नहीं छै। विश्वास एगो बहुत बड़का चीज है। हाँ तो ठीके है, हमर काम छल अहाँके कहऽ के। अहाँ जखन बाजि रहल छी ने उहे बात सही रहे, हमरा कोई कहलक उहे बात झूठ रहे। हम तो ये कहबै हे कृष्ण भगवान एहन दिन हमरा घर में नहीं आवे, इहे ना हम यो नहीं आते। अब अहाँ चाहबै तऽ हेबे करते, अहाँ दोसर के बात पतियाबै, तेसर के बात पतियाबै। ठीक है, हम नहीं केकरो बात पतिया, ठीक नहीं केकरो बात। हम ये के बाजी के पानी पिया के लिए झगड़ा करे के मूड में नहीं छी, हम अपना घर में सुख शांति मूड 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 में के है तो ठीक है। जाओ अहाँ, जाओ कतऽ जाओ? अहाँ हमरा मूड गरम कऽ देलहुँ, हमरा पर शंका कऽ के। हम एहन आदमी छी? हम अहाँ पर शंका नहीं कैलियै बा, हमरा कोई कहलक। कोई केना कहि देतै, जे कहि देतै से पतिया जेबै। अहाँ जरे हम अखनी बात करब तऽ झगड़ा भऽ जेतै। झगड़ा भऽ जेतै? नहीं, झगड़ा नहीं, झगड़ा नहीं। हरे हरे कृष्ण। के कहि देलकै? बात तो सही है, सारा गाँव कातो करोट में किछु कहो तो लोग जाके जैसे बाजि दै छै। एहन कोनो गाँव के लोग भेलैए यार, कृष्ण भगवान के धारा पर हम चलि रहल छी, प्रेम करऽ के कोनो गलत बात है? केना अबेर भेल जाइ छै? हाँ गाड़ियो छूटि जाते, कनी जल्दी करियो ना। हमरा गाँव में बड़का मेला है, कन्हाइयो सुनी छी मेला है। आ से तो वही लगे। आ जाइ छी आ कहूँ एक दू दिन राखि ले तऽ रहि जाय। एक दू दिन देखियौ, अब एते दिन पर अहाँ जा रहल छी आ एते जल्दी जे चलि अबै, बाबू माय के तकलीफ लागि जेतै। अगर ओ कहे 2-4 दिन रहि जाइके, 2-4 दिन रहि जाय में कोन हर्ज है? कोन जे है हम छीते छी ना। हाँ अहाँ तऽ घर सम्हारि लेब तऽ हमरा कोन टेंशन है ने। हाँ, अच्छा ठीक है। हमहूँ सोचै छलियै ने, सब दिन अहिए रहै छी, कनिका बुढ़बो बुढ़िया के जे है से बेचारा के ओकरो लालसा लागल होतै हमरो बेटी रहे। अहाँ हमरा लेल कते निमन बात सोचलियै, हम तऽ बुझै छलियै अहाँके मन में ई बात होतै। नहीं है, ओना जे अहाँ जे चलि जायब ना, जा रहल छी ना, उसमें हमरा करेजा कनि केना ने केना करैया, बुझलियै कि ना? लेकिन सब किछु देखऽ पड़ै छै। आ ठीक है, बहुते देखली हम, चलू जाइ छी ओते कैला से सिली अबै छी। आ सुनू ने, कथी गला नहीं मिलबै? चलू एकदम निमन से जाए, बुझली कि नहीं? हाँ ये हाँ, आ फोन करब कोनो बात हेतै तऽ। हाँ होतै कर। आ कोनो हड़बड़ा के आबऽ के बात नहीं, हड़बड़ा के आबऽ के बात नहीं, आराम से जैसे 1 महीना रह जाए, रह जाइए ना और बढ़िया। हमरा आब एकटा फोन लगाबऽ दे। उठाउ न अरे उठाउ न। हेलो डार्लिंग, आ कतऽ छी यौ? एना करू ने, डायरेक्ट अहाँ घरे 2 महला पाबि जाउ तऽ न है कोई, तब न कहलियै चलि गेलै। 1 हफ्ताके लेल कहलियै, ओना तऽ कहै छलै 2-3 दिनमे चलि आयब, हम कहलियै 1 हफ्तामे आयब। आउ, इन्तजार कऽ रहल छी, आउ न। हाँ जल्दी आओ, जल्दी जल्दी आओ। ला कहाँ ले, कते लेट कर रहल है। फोन करिए कि नहीं करिए, होते बेसी फोन करना ठीक बात नहीं है। अब यो सुन न, आई अहाँ हमर राधा, हम अहाँ के कृष्ण। हाँ ये लेकिन ओहिसे पहिने हाँ ब्रेक डांस। ब्रेक डांस हाँ केना करबै कहू? ब्रेक डांस या आ टा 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 ई डांस ये ना कहाँ होई तहाँ नहीं। अहाँ तो डार नहीं अथी कहियो ना एना करै छी। ना हमरा नहीं ई देखियौ ई। हाँ राइट हाँ शाहरुख खान। हाँ लिया। राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा राधा कृष्ण, राधा है कि कृष्ण? रुक्मिणी सेहो है एहिमे, ओकर भाग अलग है ना राधा कृष्ण। लेकिन राधा कृष्ण के प्रेम अपार है, है ना राधा? ई कोन लीला भ रहल है घर में? कथि करै छी नटंकी? राधा कृष्ण के प्रेम अपार है। सावन में झूला राधा कृष्ण झूले छे, है ना राधा कृष्ण? हाँ राधा, राधा कृष्ण के प्रेम लीला भ रहल है। हाँ राधा, कौन प्रेम लीला करे छियै घर में ढुक के? झूला झूले कदम के डारी, आ झूले राधा रानी ना हो, झूला झूले कदम। कौन झूला झूले? की नहीं झूला हम झूलबै छी, कौन झूला झूले? कृष्ण भगवान के यहाँ भक्त छी ना, भक्ताइन। हाँ कृष्ण भगवान कते प्रेम करके राधा से, तो कृष्ण भगवान त प्रेम कलकै, आ ई अहाँ के कोन प्रेम हबे? अहाँ के त लोभ हबे। नहीं नहीं, ओ कृष्ण लीला हम बजेली है, अहाँ लीला कर रहल छी। कृष्ण लीला के जे हम नहिरा चलि गेली त सुना घर में बोला के घर लगा के कोन लीला बिल्ला होय छै? नहीं नहीं, कृष्ण भगवान जे रहथिन ना, हाँ वो उनका 16,000 गोपिया रहे। अहीं कहली ना त कृष्ण भगवान त प्रेम लीला करे, अहाँ कोन लीला करे छी? लोभ लीला। नहीं नहीं, लोभ लीला के कोन बात छै? ऐ है कथि कर छै हमरा घर ये कोन चीज शरम लाज ना है कोन फुटावड़ा फोन करके बोलबी छै बोलू कैसे बोलू राधा कृष्ण हमर नाम राधा बन अहाँ राधा छी अहाँ चुप न हो राधा कोनो ना बदले चुप राधा रुक्मिणी एकदम प्रेम से बाजे पड़े छै अहाँ दुनू के ई लीला त 2 साल से है कि 3 साल से है ओ कृष्ण लीला के रिहर्सल चली ने घर में बंद करके अच्छा घर में बंद ये पहला कृष्ण भगवान के अहाँ बदनाम करै छी धर्म के अधर्मी भ के धर्म के नाम दै छी अधर्म के दुनू पाप करै छी चोरा चोरा के भोर भोर राति के मोबाइल में तोरे से बतिया रही हूं ई हमरा फोन करके पुछलाबै छै तोरे से ना हां ई भर भर रात में सूती रहला एकरा बुझाय रहले हम सुतल कर दिया दीदी दोसर के घर दोसर के घर बिगाड़ के कथि होय छै मतलब पूरा सब हम लाज नहीं है करत यहाँ के विचार नहीं है यो अहाँ त पूरा नाटक के रिहर्सल समाप्त कर देलिए तैयो नहीं लाज लागैया भगवान दी चुप हो ना कथि भगवान भगवान करै छी हमरा ई उठाबो मजबूर नहीं करू अहाँ भगवान के बदनाम करै छी कृष्ण भगवान स्नेह बटे प्रेम के उजागर करे कि अहाँ तक लोभ वाला भरि भरि रात मोबाइल में लागल छी I love you त जानू त जान अहाँ के कथि हम एते मूर्ख छी हम कुछो नहीं बुझै छी हम कुछ नहीं बुझै छी अपन शौक पूरा करे के लेल दोसर ठिया मुंह मारते घुरै छी आ भगवान के नाम लै छी आ बोलू हम बोलू कृष्ण लीला करै छी भगवान के बदनाम ओही सन सन पपिया हवाई कलयुग में पाप क के भगवान के हम तो यही सोची छली जे भगवान कल के कते से फेर भगवान ओ पाप मुंह से फेर भगवान अहाँ के नहीं छलिए कथि के दुख दै छी नहीं लेकिन वास्तव में हम गलती केलिए कथि के कमी करै छलिए दोसर के घर में ढुका के दोसर ला रात रात भर अपन एनर्जी खराब क के मतलब एको ते विचार नहीं लगे जे जी अब 10 बरस त 5 बरस में मर जाबी भरि भरि रात जे मोबाइल में लागल रहे छी ई कोन मोबाइल वाला प्रेम रोग आ बीमारी लागि गेल है एना करू ना उहो त हमरा बियाह ले बुझाइ छल ओकरो त घर वाला है ओकरे बियाह क के राख लू हम चलि जाइ एना केना हेतै त बजाउ न ओकरा ओ बना नहीं होती घर दुआर सम्हारत अहाँ के गृहिणी बनत आई के बाद एना नहीं करबी कनी बहक गेल छली ने तो की करू कृष्ण भगवान के सहारा लके हम त अहाँ के सब लीला बुझी छलिए हम त नाटक कैलिए जे नहिरा जाइ छी अहाँ के रंगे हाथ पकड़ के लागी हम जे ओहि दिना गेली मंदिर पर के त आके दैया हमरा धिया पुता सब कहे जनी जात सब कहे एकरा ओहि मोगी जोरे अहाँ मंदिर पर जाइ छलिए भेट घाट कर सार्वजनिक ठाउँ में लोग के देखाब हमरा एक रतिला विश्वास नहीं भेल तब हम अहाँ के जे मोबाइल में देखी छलिए भरि भरि राति ढुकल तो हमरा ई नाटक करऽ पड़ल नहिरा के पपीता आदमी ई न बुझी छी जे पाप में पाप के वास होइ छै कहियो घर में सुख शांति रहतै माफ कर लक्ष्मी आतै आई के बाद ई कर्म हम छोड़ देलिए अब अहीं हमर राधा छी अहीं हमर रुक्मिणी छी राधा रुक्मिणी नहीं करू हम अहाँ आदमी छी इंसान छी भगवान का नाम दिए के कोशिश नहीं करू अहाँ बढ़नी छोड़ देना घर वाला छी ना तो घर वाला छी ते नहीं उठल नहीं देखलिए मौगी के दुइया बढ़नी में आई घर वाला नहीं रहती तब बुझती जी बढ़नी केहन होइ छै निमन के लिए ये ना दोसर के घर में चलते सब निमन के लिए दोसर के घर में देखो तो करा करते विचार नहीं केना के घुस गेले अहाँ घुसे के जगह देली तब न घुसलै गलती अहूँ के है त ओकरा अहाँ कथि कहै छियै डर नहीं लगे ओकरो ओकरो एको रत्ती दिमाग नहीं है शांत रहू अहाँ जे से है भजी छी हम भगवान भक्त छी कृष्ण भक्त छियै त फेर हमरा दुर्गा के रूप लिया अभी है तै दुआरे अहाँ आइ के बाद जे एहन गलती कैली ना तो अहाँ नहीं कि हम नहीं माफ ई हमर घर ई हम अहाँ के भगाबे घर से हम कैला जायब अपन घर छोड़ के जतऽ जाय के हो ततऽ अहाँ जायब माफ कर दे शांत भऽ जा कनिका शांत भऽ जा अहाँ चुपचाप उठिए कनिका अहाँ शांत भऽ जाओ हमरा अहाँ टोकू नहीं अति बेर से कहली त अपना जगह से नहीं हिलू कतऽ आबै छियै नी गलती भऽ गेल माफ कर दिया ना हम त बुझली गलती कर लेली पापी तो हम तो कहाँ के घर से भगैली ये ना बहुत लोग करे छी की बहुत लोग गलत करे है एहन गलत नहीं करक चाही। तो गलत करे वाला के एहने सजायो मिले के चाही। औरत कथी हम घर छोड़ के चल जाएब कथी ला? ई हमर घर, हम नहीं जाबी घर छोड़ के। अहाँ गलती करबी त अहाँ के निकालबै घर से। हां जरूर, समाज के बोला के जरूर। आ हम एहि घर में रहबै, ई हमर घर है। अहाँ के घर है, दोसर चलि आएब। हम अपन घर छोड़ के जाएब? एहन गलती करे वाला के एहन ने सजाय मिले के चाही।